रे गोलगप्पा। हाँ भैया। ई तऽ भऽ गेलै। हाँ। आ टेंट वाला से नीक से बात नहि छलै कनि तू? हम केने छलियै, आब सामान लऽ कऽ अबिते हेतै यार। भैया बियाह टाइम में आते सामान है ने, चनमा अलौ ने, कुर्सी अलौ ने, सोमवार कुर्सी अलौ। अच्छा तू खिसिया नहीं बुझला, तू दोसर काम देख, हम जाइ छी वही चनमा कुर्सी से हम लऽ कऽ अयबै। हमरा पता है बुआ रे। हाँ। जे तोरा बजे छोड़ देबो ना हाँ यार। एकोटा काम नहीं। अखन तक अहाँ सब इएह सजबै छियै, सामान सब के लेतै आँय? सब चीज हमरे कहू ना हैं। नहीं, हम जाइ छी मौगी भऽ कऽ बाहर सामान सब लाबऽ। अच्छा, ए बाहरा के काम है ना, हम दुनू भाई छियै, सब ओरिया लेब की भाई? हाँ, कखन अहाँ जेबै? अहाँ घर सबमे खाली देखू कथी है कथी नहीं है, बुझली? एकटा बात कहू तऽ दीदी नहीं आयल? गे माय गे, कहाँ एलियै दीदी? वह बात खराब है, अभी नहीं रहती कहने की ने तो हर बिर्रो उठैती सीधे, अभी तक कहाँ एलै या? हाँ, कोई 12 बजे रात में आबौ, कोई काल्हि भोर में एतै, कोई बियाह भऽ कऽ विदागरी भऽ जेतै ने तब एतै। भऽ गेलै, कते बात बढ़ेने छी अहाँ सब। ऐ अहाँ घरे जाउ ओनी। ओ भैया, पैसा दाता। कैला? सुगिया के सजबा के कुछो नहीं आयल है सामान सब लाबऽ के लिए। ठीके कही दह तू ढौआ, सजबा के हो। बस भऽ गेलै, तू टेंशन नहीं ले, एक दै छी हम पैसा, सामान आनि दिहौ, तू जो घर में जो, घरे काम में जल्दी ध्यान दे। मंगवा ना दहो। मंगा दै छियौ। सब चीज कुछो नहीं रह छूटल रह सब। छूटल नहीं। हे दीदी के एक बार फोन करियौ ना। हे गोर लगै छी दीदी के, जबिता मन होता है तबिता आते जाओ अहाँ। भाई केहन आदमी छी तोरा, कहै छियो तोरा घरे काम परोजन तऽ तू जो न, हमरा झूठे कैला लागै छी? बाप रे बा, कोनो शौख मनोरथ अहाँके नहि हबे ये आँय? बूढ़ भऽ गेली, आब जे जाइ छी हम ससुरारि जाइ छी। हाँ। कोन बुढ़वा के एहन शौख जे ससुरारि जाइ? हे नसीब वाला छी अहाँ। की नसीब वाला रहबै आय? देख पहिले अभी देख अपन उमेर, अपने बुढ़िया भऽ गेली आ 5 गो बहिन जवान की जवान की हो, से सब हमरा कहैत रहे बुढ़वा जीजा, बुढ़वा जीजा, बुढ़वा जीजा। है तऽ बुढ़वा छै तऽ बुढ़वा जीजा नहि कहतै? अनसुहात लगे ई सब। हाँ। हमरा। महिना अनसोहात लगैया, फुसियो के लड़ाइ करै छी। चलू आगा। देखी मौगी, हम कहि दै छी, कान खोल के सुन ले। कथी? आइ जाइ छु, अगर जे कोनो हिरिंग भिरिंग केलकै तोरा ओतहि छोड़ देबो, हम सीधा भागि जेबो। बाप रे बा, कोन ढंग के यहाँ मनुख छियै यार? आ या हमरा छल कहने घर के भौजाई सब जे कहते या दीदी सवेरे चलि एबै 4 दिना पहिले। हाँ। अहाँके याय कल याय कल के चक्कर में याय हम जाइ छियै, कोन मुंह देखाबऽ लए जेबै कहू तऽ? तै अभी तो कहै छियौ, एहिसँ बढ़िआँ हम घुरि जाइ छियौ। हाँ, कैले कैला घुरि जाउ तऽ? कैला हमरा 4 दिना पहिले विदागरी कऽ देलियै? आँय, अखनी हम कथी कहबै भौजा के जे भोज खाइ बेर में खाइ लए एलियै हम? चल ना। करता धरता जमे अपना नहिरा के अपने छलियै, चलू झटकारि कऽ। हम तऽ पीड़ित छियै ओतहि हाँ, से। कोनो बात नहि, कान में रुइया धऽ लेब आ हमर बहिन सब जे जीजा जीजा कहत तऽ अहाँके सुनात पिज्जा, पिज्जा तऽ कीन कऽ आनि देबै। चल गई दीदी, तोरा बियाह में कते बढ़िया लगतू नहीं? ये रसली। हां, केनका जाओ ना, कठौती मांग के लेना ना काकी घरे से। ई हम नहीं जाएब। गेतिया जाओ ना, बैसल छी काम के घर में एना करबी तऽ होतै? हम काम करै छियै, हम नहीं जाएब, हमरा ओहन बात नहीं करू। ये अनसा। हां भौजी। एम्हर आउ तऽ। कथी कहै छियै, कथी भेल? केनका जाओ ना, काकी घरे से कठौती मांग के लाउ ग ना। ओहि टोला? हां। हम नहीं जाएब, हमरा बहुत नहीं होत, नहीं कहू हमरा। गेतैया सब बैसल कहै छी हमरा नहीं कहू, हमरा नहीं कहू। काम के घर में जे सब कोई हिल मिल के नहीं करबी त एक आदमी मर नहीं जातै। भौजी हम चल जाइ छी, छोड़ दियौ एकरा सबके, एकरा सबके हमर बियाह हेतै साकि हम चल जाइ छठू। अहाँ कैला जायब? लगन लागल, अहाँ बैसू ना। जाय दू ना, हमरा एकरा से काम करे में विपद पड़ी जाय दू हमरा। कथी भेली भौजी? की कहू बौआ, देखै छी कठौती कहलियै काकी घरे से टोला से मांगि लावला, ई दुनू बैठल है, नहीं के नहीं उठै छी तऽ ई कहै छी हम ही जाइ छी बन। गई गई, तू दुनू कथ कर छैले जता कठौता लखा के था। ए नहीं जाके मन करी, गोर दुखाय बड़ी दूर घर। गई उठ ना। नहीं जब हमरा दौड़ बढ़ा कराब त कराब त गोर दुखाय, आ साँझ में ओकरा सजबा के ही के। हे हे, सजबा ला टेंशन नहीं लू, हम सजा देबै सुगिया के। हे हम भौजी से नहीं होबी तैयार, हम होबी त अंसा से होबी तैयार। गई दैया गई, सब जिद्दी बानी। रस्सी ली बौआ, अतै आ उठ न बौआ। देखी ओकर बियाह होइ है तऽ ओ अखन तक केना जेतै काम कर, आ हमहूँ सब काम करिते छी। हे तोरा सबके बियाह में के काम करतौ? जो न तू दुनू कोया कठौता लगे चलिए, जाओ जाओ। चल गई। ये जाओ न, ये केना गरल छी? जो आखिरकार न। पठाइए दिली ना, चल के चल। देख एकरा दुनू में महाबिख भरल है, महाबिख। अहूँ सब तऽ डाँटि डाँटि के गेल छी बा, ओना नहि कहऽ के चाही। बा, ई एगो धंधा तऽ करही न चाहै छै, मरि गेल छै अकेले करैत करैत। आँय ये भौजी, जेठकी दीदी नहि एतै? ये कहाँ अलै ये? 4 दिन पहिने कहने छलियै आबला, तैने कथी करता धरता ई घर के हमही छी, आ आइ बियाह है आ आइ अतै? दूर ई जते करनामा होई ने से जीजा के होते उहे नहीं होते आबैत जल्दी। अतै ना तऽ मन से लड़बी आइ हम, आइ दुनू प्राणी से आइ हम। अबैत होते। बहना गाय चल। केना बजै है जेना माल जाल के हहकारैत लऽ जाय। सही बात कहै छी ने, लागे हो आइन तोरा। चल या ना बिख छलै। खुश रह, खुश रह। देख देखली देखली मौगी, कथी? तोहर बहिन सब उदांत हो, एकटा में लाइक के हो। बाप रे बाप, आ ये धिया पुता है आ सार लागत आ कनिका मजाके कऽ देलकै तऽ कथी भऽ गेलै? कोन मजाक करतै रास्ता पेरा में? नहीं नीक लागे बुढ़बा जीजा। देखा, जे बात कहे के हंस के कह, लेकिन बुढ़वा जीजा नहीं कह। आगे दीदी। हाँ। तू कहने छली 5 दिन अगाड़िए अइबो आ या एलही, आ जाय ना भौजी कते लड़ तू से। कही ना जीजा के एतने टा के आ ताले रे लागऽ दै छलै। ई त हई दे एक नंबर के जीजा। आ देख मौगी, हम घुर जाबो आधे पेरा पर से। कैला घुरबै? कते तमसा। कतऽ जाइ छी तो सा? जाइ छी बर्तन लाबला। होते जो बर्तन जल्दी के से जगह पे तऽ साइड तक भौजी लगा। ठीक है? हां, सब कुछ ठीक है। होते। जा जीजा, घरे अबै छी। आबै छी। आ यार, कहला हम राख दे, मन तम सब छी, चलू ना। बुढ़बा जीजा रुसल फुलल भऽ जाइ या। कथी? ओना कहला तमसाइ छी? तऽ कम से नहीं। 9 टा के जे रहै छौरी तऽ केना कोरा उठा लियै, सारि है पेटे पर लादि कऽ भगियै, आ अखनी नमहर भऽ गेलै तऽ अहाँके आभात लगैया, बात नहि बुझैया। हमरा जे पता रहते छोट में एना जे बड़का भके करते तऽ छोटे में सबके टांग तोड़ने जैतियै, आ तेकर बाद में कहते हमरा बुढ़वा जीजा, तऽ हमहूँ कहते सबके नंगरी नंगरी। ये बड़े दिमाग हो, आ बियाह दान नहि होतै तऽ तोरे कपार पर बैठतौ तब। हाँ, तऽ कोनो बात नहीं, सबके सम्हार लेतियै। टाँटी वाला कहीं के नहीं थे देबा, हम सम्हारा जाय अबैया बन कुरबे कहीं के। भाई रे। दीदी। अखनी गोर लगै छी। खुश रह, खुश रह। अखनी तैयारी करै छी। ले चल ले जीजा, गोर लगे। ले तऽ भाइ रे, ले तऽ पूरी के मोटा दही तऽ अथी के भौजी के दही तऽ। ई पूरी बना के कोन तू कतऽ गेल छलिया? हौ, गाय माल के खीबा चलि गेल छली की। हे सार हे। आँय? इहो बैग लऽ के जो घर में। बक जो। दीदी, गोर लागै छी। या खुश रहू, खुश रहू, सोहागवती पुत्रवती, केना छी? ठीक छी, ठीक। काज प्रोजेक्ट के दीदी, गोर लगै छी, गोर लगै छी। अरे भाई के सुखलिया तऽ पहिले चलि आयल है। बाप रे बा, अहाँ ओकरा कहबै बड़ चिकन, आ हमर बहिन जे कुछो कहि दे तऽ कूदब एकेटा के। हम जेठ छी तऽ कहि दिल तऽ फर्ज। हाँ, जेठ से तऽ ओहो से जेठ के मजाक करतै ने। सुना ना, अभी तक कैला अइला? हाँ। जे बिदागरी भऽ जेतै तब अइता। तब अइता भोज खाइ ला, भोज। नहीं नहीं, से बात नहीं छलैया भौजी, बात छलै बहुते बड़का, काम से फुर्सत नहीं होइया। गोर लागै छियै दीदी, गोर लागै छियै जीजा। देखी एकरा। केहन आदमी है भाई के। ए तऽ की भऽ गेलै, डरा के लागि? उड़ाइए देले छलै ऊपरी में। एकरा अपने नहीं दिए सम। सर होइ जिनी ओहिना मजाक करियै ये नहीं। तऽ हमहूँ करबै मजाक तऽ। नहीं जीजा, बेसी दिन के बाद हेली ताहि दुआरे मजाक कऽ आ देली। दीदी थाक गेल होते केनका साइ ताइ। हाँ। गई चल ना जल्दी, सुगिया से ना होबो के ही के तो। आगे अखन तक नहेन हो ने छह है, केहन छा तो सब? एकरा सब ते कोनो काज नहीं ओरियाई है पहिले, आ तो अपना हिसाब से सब विध व्यवहार कर। चल। ना भाई सब चल गे बौआ, चल या। मुँह से फुर्सत हेबे नहि करियौ। एना कैला करे भाई के सब। हाँ हाँ जी। हे सारे, बहिन सबके सम्हार के रखा ना। कथी भेलो? सब हमरा बुढ़वा जीजा बुढ़वा जीजा कहे। ए सार, हे हे, छा त बुढ़वा त जोन का कहतो। आ नहीं समरे बहिन तऽ हमरा हवाले कर दे, हम सबके सम्हार। निकले ऐसे। सर नाइन्हे टा है, आ बिख केना बाजि के गेलिया? हमरा से चढ़े ने बुझले ना। कथी भेल? अभी तक टेंट वाला नहीं आलो। आ ई कविता जब धर तऽ बात से तू नहीं समझा सकै छला, खाली मारि के। निकाले से पूरा प्रेशर है बियाह के हमरा सर पर, आ सब दिमाग खाई हब। रुक, धरफर नहीं करे जा, जो पोखरी गहीर है गुरे की जेबे अस्थिर से जाय जाय। रुकू बौआ, रुकू, ई दुनू तऽ पहिने रहियो कोनो चीज में। कोनो बात नहीं, सब दिन से ई पोखरी एहने है गए। हे पकड़ लियो कनका या के भौजी। हटू हटू। हे बना ने पोखरी। गिरऽ पड़तै, ई सब केना करै छै? जाओ ना, जाओ ना भौजी, जाओ ना। क्यों ना कनका कोई ये भैया से कोदार लगा हल्का अथी कऽ दीते, घाट बना दीते। बैसू। बैठे जा। गयो गीत दीदी। गायो दीदी, गायो एगो निमन गीत। अरे पोखरी में आलै भौजाई ननैदा के अपने नहा अइली पोखरी में आलै भौजाई ननद के अपने नहाय। ए रुके जा जो कहै छियै। दीदी हाँ ले चुंदरी हम सब आबै छियौ। बे रुकना सब गोरा जा जरे जरे। बड़ लक्की है दीदी, बड़ लक्की। अच्छा धिया पुता है कोनो बात नहीं। गयो दीदी। बैठ। हाँ। कथी कही है लड़का के नाम कथी है? लड़का के परवेश नाम है। परवेश। हाँ यहाँ पर अथी कथी कहे शुभ मंगल आबै सखी है हे घर मोरा लगाई शुभ शुभ करबै बियाह हो सजनामा आ दुल्हा से परवेश दुल्हा आबै घरबा से दुल्हिन सुगिया बैठल रे सजनामा।